पकड़ौआ बिया उठाइए खोबे करै छै, दोसर कोई चरे नहि छै। अरे मार तो कंसुए तुम थोपी बस खट सनी घुसाई देतो अंदर। चुटकी दलके सिंदूर मारलखिन सट सनी कर कोने लगलखिन तोरी करी के। ए तोरी देखलकौ कि नौकरी भेलौ। अरे जा की करब करै छै, कन्ने कन्ने तोरा खोजब करै छियौ। आय अइले तो चढ़ले रहै छै की जा बोले की कर रहलियन? देख नहि रहलियन, सौंसे खेत जंगल भए गेलै हन, तितकी जो गायके भारी दिक्कत हो गेलै हन। देखै छै घास के सौंसे तितकी उगि गेलै हन से परेशान छियै। देखै अच्छा छियै सुने जंगल। सुने सुने ने, ओ खबर छै। की पता होलै? चललौ की कि होलै? नहि? की होलै बोले ने। फंटुसबा के उठाय लेलकै। की होलै फंटुसबा के? उठेलकै बियाह आयल, बियाह लेलकै उठाय के। है आइ तोरा राइते से मेनरिया बेटा फंटुसबा के रे। हाँ राइते से गायब छै। अभी जे खबर मिललै हन भोरे भोर जे बियाह लेलकै। तू भोरे भोरे जा घास काटब करै छी? हमरा तऽ कुछ नहि पता चललै अभी। तोरा कुछ पते नहि छौ? केना जे कुछ जानबे अरे। कुछ जानबे नहि केलियै हम। बेकार रहै छै तो तब समाज में। की होलै बोले ने। उठेलकै पकड़ौआ बियाह कए देलकै हन। सब औल बौल छै घर में, परेशान कानब पीटब करै छै, केस फौदारी की कहाँ की कहियौ यार हमे ओहि ए सुन सुन, बैठे बैठे पर पूरा खिस्सा खिस्सा कहे तनी। हाँ बैठे की बाते होतो, एना थोड़े होय पीते। अरे तऽ की होलै हमरा से पूरा बढ़ियां से बताओ। रे साँझ में आबे रहे ड्यूटी से। अच्छा। डेली जेना एनटीपीसी में नौकरी हाँ, करै हाँ, रहे, हाँ, डेली हाँ। ड्यूटी से आबे रहे। हाँ हाँ हाँ। तऽ पता नहि के सेटिंग देलकै की देलकै, घरे नहि एलै। आब जे देखो जे भोरे में खबर कए देलकै फोन कए के जे बेटा के तो निश्चिंत रहो, ई गाँव में फलना फलना बियाह होइ गाँव चुल- छै, बियाह बियाह। होइ चुकलो हन। अरे बात सब माथा पीटे होते रे ओकर घर में माय बाप सब। मार कानब करै छै से अरे लोक तऽ ओकर- लोक कानब करै छै। अरे बड़की बहिन रहे ओकरा बियाह वाली, अभी अब ओकरा सोची ने ओकर वएह तय करब चीज, करे रहे। वएह चीज सोची ने। पहिले ओकरे उठा लेलकै बियाह कर देलकै। हाँ हाय रे तोरी अरे ई चलि रहलै। अरे एक बात बतबे हमरा तनी। हाँ। एकरा में रहे के बियाह वाला सब ओए अगुआ त होतै ने रे। वएह बात तऽ पता नहि चलि रहलै हन। सब तऽ हुनके खोजि रहलै हन जे के रहो अगुआ सेटिंग दै वाला, तऽ पता स्वेटर दै वाला के होते रे? ओहे होते बीच में कोई दोस्तवा होते, नहीं तो कोई पड़ोसिया होते घर बगल वाला। अभिये जानली कुछे दिन पहले अभी मसे साहब के उठा लेलकै रे। हाँ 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 हाँ। एको महीना खबर के नहीं होल होते। नहि एक महीना कहाँ होलै। मसे साहब लाके बियाह लेलकै। हाँ, हाँ। अब देखिए अब ओकरा फंटुसबा के उठा लेलकै जाके। तऽ एते मतलब गेल छै, मतलब जे पकड़ौआ बियाह उठाय उठाय कर केकरो जिंदगी पकड़ौआ बर्बाद। बियाह उठाइए खोबे करै छै, दोसर कोई चरे नहीं छै। तऽ पकड़ौआ बियाह आखिर होइ की छै, मतलब की कारण छै? मतलब कि जे मानि लही सपैर सपैर के सपैरे के नहि भेलै जिंदगी बर्बाद करनाइ। ए तोरी देखलकौ कि नौकरी भेलौ, हाँ बढ़िया चीज संपत्ति छौ, खाय पी बोली, रहलौ हन बोली। बढ़िया से पहन हाँ, रहलौ हन। हाँ। भए गेलौ ओकर जे छै से बियाह तय कर दै छै। अगुआ रहै छै सब अपने बीच वाला। आ ओकर की स्थिति छै, ओकर की ओहि से मोनमे कोई लेना छै? देना नहीं छौ, कहीं से भी उठा लेल जेतौ। तऽ उठबै आखिर केना छै? उठबै केना छै से देखबी बतैयौ। हाँ हमरा तऽ खाली चारि गो रहतौ हमरा हाँ। पता नहि छै। हाँ हाँ कोई गाड़ी चारि चक्का रहतौ अयतौ तो अपन धुन में जाय रहलियन, तोरा मोबाइल तोरा कोई कुछ पता नहीं छौ जहाँ जाय रहलियन। हाँ सही बात। अयतौ एके दा गाड़ी लगेतौ कहतौ आबे बैठ एना पकड़तौ, जादे नहीं हो ना हो कर भी मारतौ कंसुए तुम थोपी बस खट सनी घुसाई देतौ अंदर। गाड़ी में बैठ जाओ। बैठ जाओ। आ कोई कोई होइ छै इकट्ठी हाँ की भागे के प्रयास करलक। ओ साइकिल ताइकिल मोटरसाइकिल छोड़ो के छोड़ भागलक रेड ओकरा तेर ओकरा आभास होइ छै हमर बियाह करत। रेड ओकरा तऽ गलत अप्रिय घटना हाँ होबे ने करै छै। तऽ जे छै से ओकरा जे छै से हथियार सटाइ देलक। हथियार भी रखै छै। एतना आ तोरी एतना पर होइ रहलै हन अभी पकड़ौआ बियाह कोई खेल खेल मामूली चीज थोड़े छिकै रे, पागल नहीं तऽ। अरे यार ई तबाह करने छै, सौंसे शर्मसार करने छै। सौंसे पूरा। अहे मत्स्य साहब घटना की कहियौ याद आबै छौ जब पकड़ौआ सुनै छियै तऽ मत्स्य साहब घटना जे छै जब बियाह लेलकै जनै छै खिस्सा कहलखिन से हँसैत हँसैत की कहियौ प्राण छूटि गेलै। बोलै छै। मतलब जे छै से हुनका की केलकै कहलखिन कि जे खाय घर से निकललियै और भोरे हाँ, भोरे हाँ। भोर के समय रहे। हाँ आ एकाएक जे है रोड पर गेलियै बस आगिए में गाड़ी लगल रहे आ खड़ा रहे दूगो, हम चिन्हबो नहीं करे रहियै। अच्छा। आ कहलकै कि तब मास्टर साहेब कने चलो? कहलियै नहीं कुछ काम से। बोलो हम चिन्ह नहीं रहलियै। आ कहलकै कि चलो घूमे लए। नहीं नहीं ओ, हम एना वाला घुमबै लए कहै छै, हाँ, नहि, हमरा हमरा घुमेबो तऽ। हमरा समय मास्टर साहेब हमरा समय नहीं छौ, हमे हमरा तऽ हम नहीं जानी कथी के छिको तो के छिको लो मुड़ी पर घेची हाथ देलकै सीधा कार में घुसाय देलकै। अरे तो घुसेलकै बैठेलकै कस के बान्हि देलकै पट्टी आँखिमे। पट्टी फेर मतलब बान्हि दै छै, पट्टी खुले कखन छै? पट्टी के सुनही ने, पहिले पूरा खिस्सा सुनबी, बोलै लए देबै तब ने। पहिले ये सब पट्टी बान्हि देलकै। अरे उत्सुकता ने छै, सभे सभे जानै लए छै पट्टी खुले कखन। हाँ तऽ उएह कहलियौ से बोलने जा रहलियौ एकां एकी सुनबही तब ने पहला खिस्सा सब बात। अच्छा, बोल बोल बोल। पट्टी बान्हने नेने गेलै, ओन्ने सब मंडप तैयार रहै, पंडीजी बैठल छथुन। पंडित मंत्र पढ़ै तैयार, प्रैक्टिस सब तैयार छथिन, सब कुछ तैयार छै। आ ओकर बाद मास्टर साहब के लए गेलै ओजा मंदिर में, आ ओकर बाद जे छै से सीधा मंडप पर बियाल। आ मास्टर साहब जे छै से एकदम बखुलाइ गेलखिन, सौंसे एकदम कूद फोन करे लगलखिन सौंसे एकदम। तऽ मास्टर साहब तऽ की केलखिन, कुछ जब चारा नहि मिललै तब एक तरह से एना है कहलखिन चुकू मुकू, एना बैठ गेलियै रे कोने लगलखिन तोरी करी के, कहलखिन हे हो कौन वो तोरी के दलखिन, दलकै एक ढार जे कंसो है तुम तोरी करी के। ओकर बाद चुटकी दलकै सिन्दूर मारलखिन सट सनी के। ओकर बाद जे छै से लेकिन मास्टर साहब जे छै से बहुत बड़ा बढ़िआँ काम केलखिन की कनियन के नहिए नानलखिन। ई बढ़िआँ काम तऽ छै, लेकिन एक उ पक्ष भी देखी लड़कियों के जिंदगी बर्बाद होलै हो। अरे बहुत बड़ा साथ में नहीं मास्टरो साहब साथ कितना दिक्कत भेलै, बहुत बड़ा दिक्कत हो गेलै, परेशानी होते नहीं पागल नहीं तन एगो के अति खराब भए गेलै चरित्र, ई मतलब लोग जान लै कि एना एना बियाह होलै सबसे। ई चीज यार खत्म केना होतै, खत्म एकर खत्म केना होतै, खत्म नहीं होतौ किया किया बतैयौ। कुरीति छै पूरा बिहार के छवि के धूमिल कर ले, खत्म तो होए के चाही, खत्म नहीं केना होतै, सामने आबै छै लोग किया सामने खत्म नहीं होतै रे। खत्म तब होता है जब तो दहेज के डिमांड केनाइ बंद कर देबो, सब दहेज के डिमांड केना जब तक बंद नहीं होता है तब तक ई चलते रहता। दहेज के डिमांडो होइ छै, डिमांड एक से एक डिमांड होइ छै, सब एक से एक करे वाला छथिन। बेटा इंजीनियर छौ कहथुन सीधा 30 लाख, डॉक्टर छौ 50 लाख प्लस 4 चक्का, हवलदार अभी सुरेश जी के बेटा के बियाह होलै जनै छही 8 लाख रुपा लेलखिन हन बेटा के। तब तऽ लगै छै होमगार्डो 5 लाख समेट ले। तोरी के कोई कहे वाली बात छै पागल नहीं तन, इहो कोई कहे वाली बात। लेकिन तब बंद होइ छै ई डिमांड जे छै, ई दिक्कत आ जानै छै सौंसे देश भरि में लोग जानि चुकले हन कि बिहार में जे छै से एहनका घटना। हम बेगूसराय पकड़ौआ, बेगूसराय के ने रिसेंट न्यूज छै, हाल फिलहाल अभी ये 4 गो बियाह होलै हन एक महीना में, 4 गो पकड़ौआ। आब तऽ की कहबी एहि पर। एगो डॉक्टर के बियाह लेलकै र, मवेशी डॉक्टर के। हां हां पूरा तोरा देखली न्यूज के चमक न्यूज भए गेलै देश स्तर के। अरे कहलियौ से सब हंस धमाल मचेने छै अभी पकड़ौआ से। बाबा बाबार कहै रहथिन जे लए के भागै रहै ने जब, पूरा घर में जे छै से एकदम कोहरम सब कानि रहलो हन, रोदम पीटम मचल छौ, हाय रे बाप रे पूरा एकदम सब। की कहियौ की दशा उएह जानै छै जे ई तहिया चले रहे, अभी तक खत्म नहीं भेलै, खत्म होय वाला नहीं छै अभियो, कते चीज बदललै अभियो खत्म होय वाला नहीं छै, चलै कतबो उएह चलि रहलै हन परंपरा। तो कुछ गलत परंपरा रहे, ओकरा बदलाव जरूर। डिमांड उएह कहलियौ से डिमांड जहिया पहिले देखिए। अरे एक बात हम तोरा एक बात कहियौ, तो कहै छै बंद होय, लेकिन एक बात हम तोरा कहियौ। बोले तों एक बात तों अपन अपन माथा सोच के बताओ। हां बोले बोले सुन। लड़की वाला सब तऽ पैसा पैसा वाला नहीं होइ छै रे, नहीं नहीं कुछ गरीब गरीब होइ छै, गरीब परिवार में वो तऽ चाहते कि हमरो बढ़िया लड़का हुए, नौकरी वाला, वो चाहते कि हमरो नौकरी वाला जे हुए लड़का हुए, सही बात, हमरो इंजीनियर हुए, हमरो डॉक्टर हुए, लेकिन जेहन पैसा नहीं छै कहाँ से करते तनी एहि पर तो हमरा बताओ सोच के। तऽ ई तऽ डिमांड होइ छै दहेज प्रथा वाला, वएह ने ई सब घटना होइ छै। ई लड़का बड़ा के तरफ से होइके चाही सुधार कि डिमांड नहीं करो, डिमांड कभी नहीं होइके चाही। खुशनुमा जे दे रहल हो शुरू में भी तो नहीं दे रहे तोरी, खुशनुमा दे रहे ओकरा लके लोग अथी बनाए खुशनुमा परंपरा जितना अपन देखिन इतिहास खुशी से लोग दे, खुशी जे दे रहे शादी विवाह में जे दे रहे राजा महाराजा के समय में जे हाथी घोड़ा सब जे आप लड़के हैं एकदम बनाए जाए इतना देबो तभिए होतो, नहीं तो कोई कम कम चले वाला नहीं। लेकिन कम करो सबके यह कहबो यह कहीं। हाँ यह कहीं कहीं कि जे मतलब आप जे छै से दहेज प्रथा के एकदम पूरा समाप्त करे पड़तो तभी पकड़ौआ बियाह समाप्त होतो, तभिए जाए तो जे छै से पकड़ौआ बियाह एक दूसरा से दुनू जुड़ल छै, पकड़ौआ आ दहेज दोनों एक एक कहीं जुड़ल छै, एकदम जुड़ल छै, एकदम जुड़ल छै जान नहीं तो। एहि कारण जे छै से डिमांड केनाइ बंद कर दहो। खुशी से, हाँ खुशी से अलग बात छै, खुशी खुशी के बात अलग छै, खुशी के नहीं कहबो हम तोरा, खुशी के अलग छै, डिमांड नहीं होइके चाही ना। ई चीज पर सब ध्यान दहो। तोहर की विचार छै, तोहर की राय छै ई पर, ई चीज भी तनी कमेंट कए के बताहो। हाँ सुझाव दे के बताहो आ वीडियो के अधिक से अधिक शेयर करो बहुत लोग, ताकि लोग जागरूक हुए, ताकि लोग जागरूक जाने स्थिति होइ छै से उ वीडियो से अगर नहीं समझो केकरो अगर पकड़ुआ बियाह भेलै ने हुनका से मिल के तो समझ सकै छै, बहुत दर्दनाक स्थिति रहै। अरे कहलियौ से तोही सोची ने बेचारी के अभी लड़की बड़की बहिन ने रहे, ई सब बात छै। तऽ इएह सब जे छै से देख के तनी सबके फैलाओ ताकि जे छै से जहाँ तक हो सके संभव एहि पर रुकावट, हाँ जहाँ तक रोक लगे। चलो धन्यवाद।